बहिन चल हमरा झूठो से नहाय लए भेज देलक कल पर। अपना तऽ नहेतै नहि आ हमरा नहाय लए भेज देलक ई जाड़मे। अरे बाप रे बा, आब हमरा नहि नहायल हेतै, बड़ जाड़ हुअ लगलै। ओ एकटा उपाय करै छी, नहायसँ पहिले पन्नी ओढ़ि लै छी। पन्नी ला ओढ़ि कऽ नहेबै, जाड़ कम हेतै। पन्नी लाबि लै छी। आ हँ, पन्नी ओढ़ि कऽ आ तब नहा लेबै, जाड़ नहि हेतै। बाप रे बाप, बर्दाश्त सब फाइल भऽ गेल, मरिए जाबै नहि नहि नहायब तऽ। और बाप रे बाप, ई तऽ हम अपन उपाय भजिया कऽ रखने छलहुँ नहाय लए तब ने। अरे भाइ, पनियो फाटि गेल। बोरे लऽ लै छी, बोरा ओढ़ि लेबै। की हम भोरे भोर हमरा कल पर धऽ देलक नहाय लए। अरे बाप रे बा, ई बुढ़वा जे छै ने, ई जे छै, ई कतऽसँ ई हमरा कऽ के लाबि कऽ दऽ देलक? ई कोन कनिया हमरा परेशान करि कऽ छोड़ि देने यऽ। नहायल भेल यै? अरे बहिन जो, हमरा जा रहे नहाय छी हम। जार भेल, नहेला नहि छै आँखि वाला यै? हँ। मैया गै, मर जाइ ई बोरा बड़का। ए बजर खसुआ टोटीबा कहीं के हैं, ई कथी पकड़ाना छै? ले तऽ नहा तऽ आनंद के ले। बजर खसुआ कहीं के, नहि तऽ देह मे जेना एकरे टा एते जा रहै छै। एना जे हम ढारि दै छी अखन अहाँके तब। ढारिये ने कने, हम नहेलियै नहि से। एक रत्ती पानि जे पर छीट लेलक जे हम नहाय ए, पानि भरू, नहा। देखी देखी तबो केना केना करै छै। या नहाउ ने यार, कल चला ने। नहि नहेबै, कपड़ा लो। नहि नहेबै? भिजा देलकै पूरा, नहा देलकै। उठ, नहि तऽ ये कले पर तोरा हम अखन के घिसियेबो। कल चला, नहा। अब नहि नहेबै, कपड़ा लो। ए सीधा मुँह से हमरा बर्दाश्त नहि होइए, नहि नहि तऽ मरि जायब से आज। ई बदर खसुआ बुढ़बा बुढ़ौरा का काम छी टटीबा के, जे नहि अपना नहि नहाय छै 6 महीना मे एक दिना, ते नहि एकर जनमल छै। ई हमर बाप के देलक, कोन घर वाली कऽ के लाबि कऽ देलक? गै घर वाली तोरा कोन कऽ देलकौ? तोरा कोन कऽ देलकौ घर वाली? कोढ़िया छी तू अपना, आँय? बदर खसुआ बुढ़बा के बज्जर खसल छै। तू नेबी कि नहि नेबी? नहि नहेबै, आब हमर कपड़ा लो। नहि नेबी? नेबी कि नहि नेबी? तोरा तऽ तू नहा। नहाय छी, नहाय छी, नहाय छी। उठ, नहा जल्दी। जेना रोगा छी कल चलो। पकड़ा ने। कल चलो मम्मी, चलो। हमरा बुते नहि चलै छै कल। जानै छै, कनि कल चलाउ ने। चला के नहा, उठ। नहि नहाब, नहि नहाब हम तब। नहि नहेबै? मजा आ रही है। देखो तऽ की छै हमरा हाथ मे, फेरो बेंगबा लगब ने तऽ फेर बुझै के। नहा लै छी, नहा लै छी। बाबू बाबू हो, बाबू हो मरै छै। बदर खसुआ बुढ़ा ठुसलकै एक थरिया, गेल हेतै गाम पर पंचायत करै ले। देखी करै छै केना केना, जेना थर थरी बेमारी पकड़ि लेने छै। लो लो, हमर गमछा लो, कपड़ा लो। है और नहा, एक बाल्टी ढारू। आब नहि नहेबै। एक बाल्टी तुरन्ते ढारू और नहा नहीं जल्दी। आब नहि नहाब हम। है नहा ने कहै छी, नहा आब नहि जल्दी। नहेबै। एक बाल्टी नहा। जा रहै छी। गै, एकदम नहि सुनै छै, हम खींच देम। जल्दी नहा। चलाउ कनि एक बेर। हम नहि चलेबै, उठ के चलाबू। बजर खसुआ हमरा कपार मे, हमरे कपार जरल छै जे एकरा से हमर माय बाप घर के ले कपार मे काटि देलियौ। दोसर दिना हरहरा खट खट करैत रह। देखी पानिओ चलेल कहै छै पानि चला, तखने कहै छै पानि चला भरि बाल्टीन, तऽ नहि सुनै छी। कते दिमाग खराब करै छी, आँय? उठ उठ तुरंत चला चला, उठ चला चला जल्दी। है चला ना, देखबी तू, चला ना आधा बाल्टी और चला। बहुते। ओना और चला, और चला, ले चला सब सब। जानै छी, जानै छी, कनि घुरा कऽ। घुरा कर दै छियौ, नहा पहिले। कनि घुरा के रख। हँ, कर दै छियौ। आ जल्दी नहा के आउ। केना गेलियै? अच्छा अच्छा, चलि एलियै। खा लेलहुँ हमरो। हाँ। अपना बैठ गेलै लऽ कऽ। हम तऽ नहेलियै, भोरे उठलियै, नहेलियै सोनेलियै, पूजा पाठ करलियै। हाँ, तऽ हमरो खा लेलहुँ ने। आ यहाँ जाउ ने मंदिर, पूजा करि आउ ने तब आयब तऽ। हे, हम पूजा पाठ नहि करबै, हमरा खा लेलहुँ ने पहिले, भूख लगल छै। इएह सब छियै हगल गंडा लोक सब, बुझलियै ने? उठलियै कि नहि उठलियै, गेलियै कि नहि? हम नहि जायब पूजा करब, हमरा खा लेलहुँ, हमरा भूख लगल यऽ। लेकिन अपना केहन गिरे है डब डब। हाथ नहीं लगाने का, समझ गया? हाथ वो न रख। खाइ छियै हमे, हमे भोर से ओते करना छियै तब खाइ छियै। ये तू की करली से कर? हम की केलियै? हमरा खाय लेल, हमरा भूख लगल छै, हमरा उठेली किया? ए, उठेलियै किया? तू 4 बजे सुति उठबियै। हमरा खाय लेल। उठि के आ पूजा करे, ओतऽ अथी डलिया में फूल तूल ओरिया के सब किछु राखि देने छियै। हम नहि जेबै पूजा करब, हमरा खाय लेल। देख, फेर झाड़ू के मारि नहि खाय के छौ तऽ जा। तू बार बार हमरा धमकी दै छी मारि कऽ। हल्ला करिए बुढ़बा के हम। बाबो के आ तोरो भला। हल्ला करिए बुढ़बा ले। के। बोला, ले बोला, बोला। हो बो। हाँ, बोला बहो, बोला। दूरा पर रहते तखन तोरा आबि के देखा दे। तऽ कतऽ गेल छौ? मरि गेलौ? फेर देखी। मरि गेलौ बाप। फेर खराब बात नहि बोल। कथी? हमरा खराब बात नहि बजै छै। ले बोल तऽ, ले बोल। हमरा बाप के तू कभी मरि गेल छौ? तऽ मरि नहि गेल छौ तऽ कथी? अखन कमेला खाइ छी, अखन पेट मे जे जाइ छौ। ओ कमेला? ए, ओ कुरकुटा एकटा हगला घुप छोड़ देबे ने कर छौ, उ कमा के दै छौ हमरा। ई कतऽ से आयल छौ? तोरा घर तऽ नहि हम छौ। कमेने छी। हाँ, हम कमेने छी, हमर नहि, हमर अच्छा, बाप हमरा देने खेले ला। छै। आइ जो ने, पहिले पूजा करिया ना। नहि, पहिले हम खेबै, भूख लगल छै, खा लेला। पहिले उठ आ पूजा करिया। पहिले हम खेबै, खा लेला। हाथ नहि ओहिमे लगाबै के, नहा के आयल छियै, हाथ नहि लगाइ के। हमरा भूख लगल छै। नहि नहेबी? नहि आ पूजा? नहि, हम पूजा नहि करै छी, हम खेबै, हमरा खा पूजा लेला। करा नहि जेबी तोरा। अरे बाबू। कखनी से कहै छी, तू जेबी, तू जेबी पूजा करै लगे? नहि जेबी? हाँ, जेबै। जेबी? जेबै, जेबै, जेबै। जेबी? जेबै, जेबै। फेर जेबी हमर थरिया छिनै ले? नहि नहि, जेबै, जेबै, छोड़ दे। देख, समझाबै छौ मुँह से हमर, नहि काली के रूप देखै के छौ ने तऽ जे जे कहै छौ से से तुरन्ते तुरन्ते जाइ बात छौ, जाइ छौ, दूर छोड़। कर आ नहि तऽ पेनाठी खाइत खाइत ने थाकि जेबही, लेकिन पेनाठी नहि अथी हेतौ, बुझली? छोड़ न। जो। अगरा सनका के हमरे बुढ़बा छोड़ देने छै। एको दा मुँह नहि खोल फेर। आइ उठ ना, बैठली की? जाइ छी। उठ जो, पूजा कर गे। कोन सी बात कहियो के नहीं तऽ जहाँ दुई कर लए कऽ बैठी खाय लए कि देख, जेहने बाप तेहने बेटा, नहि देख सकैया हमरा सब कि हमरे पर दुनू टा नजर गरने रहै छै। केहन हमर दिमाग छै। ई कोढ़ीबा तऽ हमरा नहि लगै छै जे मंदिरो जेतै, आब घरेमे बैठल छै कि कतऽ की करना छै। ई बिना ठेलिए ने, ठेलुआ गाड़ी छियै, बिना ठेलिए ने मंदिर नहि जेतै। हम ओते बात आब बुझि गेलियै। एकरा देखऽ पड़तै, ई घरेमे कतौ हेतै कोना लागि कऽ बैठल, एकरा लए जाय पड़तै। की खेबै हमे? राखि दै छियै, बोलू एबै तऽ हाथ हाथ धोबै। देखै छियै कने कतऽ छै। हमर कनिया हमरा बड़ बुड़बक बुझै छै, हमरा मंदिर भेजलक पूजा करै लए। हम तऽ हैया बैठलियै कनिए देर तऽ टाइम पास कऽ लै छियै, चलि जेबै घर, फेंक देबै जल फूल पत्र, बस भऽ गेलै। हमरा कोन छै? ई हमरा ई सब दिनके जे छै इएह ढाठी लगबै लए चाहै छै, एकरा उठा दी, सवेरे नहा दी, आ हमरा तऽ जाड़ होइत रहैए, सुतऽ नहि दैए। आइ हम देखा दै छियै एकरा केना होइ छै पूजा पाठ। आ हम तऽ कनिए देर ओतऽ बैठै छी, ताहिके बाद जे छै चलि जेबै घर। देखै छियै गेल छै मंदिर कि नहि। ओहोमे मंदिर पुगल छै आ अखनी तलक कि कतौ रस्तेमे छै। गौ बौ, गौ बौ, एकदम से देखी केहन भसर गौ। कते कते नींद लऽ कऽ उठ सुतल छलही? आँय, आ उठल छी अखनी तलक तोरा आँखि नहि खुलल छौ? तोरा कहली मंदिर जो, पूजा करिया। अहाँ कतऽ एलियै ने? हम जाइ छियै ने, हम कनि थाकि गेलियै चलैत चलैत, टांग दुखा लगलै। अपने दूर में यहाँ थाकि गेलियै? जाइ छियै। ए, मनुष्य नहि, झर मनुष्य में जन्म भऽ गेल छलै। एकटा करू ने। हाँ। हमरा साथी जाउ कहियो। हमे हमे कऽ के एलियै। हमरा साथी कऽ ले। हमे जे खेलियै तऽ अहाँके पेटमे गेल? भूख लगल यऽ अहाँके? लगल छै ने। तब नहि गेल तऽ जाउ जल पूजा करे। उठू। छोड़ि दियौ, नहि जाइ छी, चलि जेबै, भऽ गेलै, एलियै ने। एलियै, अखनो लगत पिटना आते कि उ जेबै? नहि, हमरा नहि। तब हम कहलियै कि हम दिमाग ओते चलेलियै जे ई कतौ जाकऽ सुनू ने, बैठल हेतै सुनू ने। कोनामे। चलू ने घर पर, भूख लगल छै, खा लेबै तकर बाद एबै। हे, सुनू ने। उठबै कि हम मारि खेबै? चलू ने। हे। उठू। हे, चलू, पहिले खा के एबै तब, भूख लगल छै। मंदिर चल। चलू ने घर। चल मंदिर। चलू ने घर, पूजा पाठ करबे करबै। चलू ने घर, खा के आबै छी। अपनी तरह तऽ खाइए पर ध्यान छै। चलू ने। चल। चलू, पूजा करू। ओतै छलै घंटी, देखी। ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। कहियो ने हमरा बुद्धि ज्ञान दे, आइ 12 बजे दिन तक नहि सुते वाला नींद दे। अहीं कहियौ ने हमरा साथी। हम किए कहबै? अहाँके नींद आबैया तऽ अहाँ कहियौ ने। अहाँ घरवला छी, हमरा साथी नहि कहि सकै छियै? घरवला छी तऽ घरवला छियै ने। हमरा साथी मानि लिअ ने। हम किए मांगबै? अहाँ मांगू। हे भोलेनाथ। ऐ, भोलेनाथ छी कि बजरंग बली छियै? ओ बजरंग बली, हे बजरंग बली बाबा, कनि हमरा कनियाके ज्ञान बुद्धि दह। ई हमरा जे छै हरदम परेशान करैत रहै छै, सुतले मे उठा दै छै। हमरा ज्ञान बुद्धि देतै हमरा? हैं, हमरा मंदिरो मे कम से कम रहू ने शांत से। अहाँ अपना लागी मांगबै कि हमरा लागी मांगै छियै? अहाँके लेल मांगि लेबै तऽ बुझू अहाँ सुधरि गेलियै तऽ हमहूँ ने सुधरि गेलियै। हमे बिगड़ल छी से हम सुधरबै? अहाँ हमरा उठबै लए चलि आबै छियै भोरे के सुतले मे, तऽ ओ जे अहाँ सुधरि जेबै तऽ हमरा परेशानी नहि हेतै। तऽ अहाँ सुधरि गेलियै तऽ हमहूँ सुधरि गेलियै। ए कुंभकर्ण, कहि ने हमर नींद नहि अथी करि दे, नींद लऽ जो हेर के। हे बजरंग बली बाबा, खाली अगरा सुधारि दही, हमरा उठबै लए नहि हेतै, हमर नींद पूरा भऽ जेतै। खाली अगरा जे छै से बुद्धि दऽ दह जे अपन के सुधरतै नहि सुधरतै तऽ एके बेर हमरा खाय बेर मे उठेतै। हँ। आ बस खेबै, हमरा फेर सुतबै। तऽ एकटा काम कर, तू साल भरि सुतले रह, से मांगि ले जे हम साल भरि सुतले रहियै आ दिन साल भरि के बाद मे एक दिन उठी आ खाय आ फेर सुती। तऽ तोरा की होइ छौ? तो हमरा उठाबै छियै, हम खाइ छियै, फेर सुतै छियै। तऽ नहि तऽ साल भरि मे एक दिन खो ने, हमर किया ओते चाउर धान सटतै साल भरि कथी मे एक कहबै दिन? तू कह। तू कहै जे हमरा साल भरि सुतले राखी आ साल भरि मे एक दिन मात्रे खाय खातिर नींद तोड़ि दी ह। नहि तऽ हम खेबै सब दिन। अच्छा, खेबी से बिना कहने तो के धरबा ओ बुढ़बा बुढ़ोरा? तऽ ओकरे कमेला खाइ छी, के कमाइ छै? नहि, अपना ओहि बुढ़बा के देह मे कोरहाटी पकड़न छ, ओ कमाबै ले सकै छ? आँय? ओकरे ने धन संपत्ति छै, ओकरे ने ओकर चिकन धन खाइ संपत्ति तू छी। कथी बेच बेच के खेना जाइ छी? अते अरेज के देने छै हमरे लए ने। हे, तोरे लए कहबो कि ले हमरे जे दू चीज आ तू बेच बेच के खाइ ह दालि। अच्छा, दर पेट मे भरना भर। पूजा कर, अखन जे छै से मंदिर मे आयल छी, ओते बाप के दादा के उखड़ी ने। आ तऽ बुझलियै? नहि उखलाबो तऽ मांग कही हमरा भोरे ओ सुति के उठिए जैसे 4 बजे से वरदान दे। हे बजरंग बली बाबा, ज्ञान दे, बुद्धि दे जे सब दिन सब नीक जकाँ जे छै चलिए, कमाइ के ढंग होए, कनियो हमर नीक से सुधरि जाय। बच्चा, हम तोरा पूजा पाठ से एकदम से प्रसन्न छियौ। बाबा। हम तोरा आशीर्वाद दै छियौ। हाँ बाबा। तोरा अंदर में भक्ति कुटि कुटि के भरल छौ बच्चा, लेकिन तोरा आलस के कारण तोहर घर वाली तोरा कोई कहै छौ। केना छै बाबा? एक बेर दर्शन दियौ बाबा। बच्चा, दर्शन हम देबो, लेकिन हमर किछु शर्त छै। ओहि शर्त के यदि तू मानबही तऽ हम तोरा एक दिन दर्शन देबो। तोरे टा नहि, तोरा पत्नी के सेहो दर्शन देबो। कहियौ बाबा, की शर्त छै? हम सब शर्त मानै लए तैयार छी। अहाँके भक्ति मे हम पूरा लीन छी। हाँ, तऽ सुन। हमर दू तीन टा शर्त छौ, ओहि शर्त के तू पूरा करबिही तऽ तोरा साक्षात दर्शन देबो। हर शर्त के माने ला मंजूर करै छी बाबा। शर्त के माने ला। हे बजरंग बली, जब ई सब कहियो उठ के नहेबे नहि करै छै, नहि पूजा पाठ करै छै, तऽ एकरा दिल में कोन भगवान छै जे तू ओकरे टा दर्शन दऽ देल हँ? एकरा ज्ञान के कमी छै बालिका, एकरा ज्ञान के कमी छै। आ हमरा कथी विज्ञान के कमी छै? हम तऽ तोरा सब दिना पूजा करै छियै। तोरो में कमी छौ बच्ची, तोरो में कमी छौ। हमरा तऽ कहियो दर्शन नहि देल हँ। आ जे 6 महीना पर आबै छौ तोहर मंदिर, एक दिन के ओहो नहि आबै छौ, कहियो नहेबो नहि करै छौ, तकरा तू अते दर्शन दऽ देले, अते प्रसन्न छौ तकरा पर। नहीं, गलती तोरो छौ। सुन, हम जे शर्त कहै छियौ, देखी, सास ससुर जे होइ छै ओ माता पिता के समान होइ छै, ओकरा भरपूर सेवा करही। हाँ तऽ सेवा तऽ करबै बजरंग बली, लेकिन सास ससुर जे छै से हमरा मानबे नहि करै छै अपन पुतोहु जकाँ, हमरा दुश्मन जकाँ मानै छै, तऽ हम ओकरा केना कऽ पूजा करियै? ओ तोरा नहि मानै छौ ताहिसँ नहि, तू अपन कर्तव्य कर। तू सास ससुर के नीक जकाँ सेवा करही, ओकरा गारि नहि पढ़ही, हमेशा ओकरा सेवा में लागल रह, गरीब के सेवा करही। ओ हमरा झाड़ू लऽ के मरतै, हम ओकरा झाड़ू लऽ के नहि मरियै? हमहूँ ओ एक झाड़ू मारतै तऽ हमहूँ 4 झाड़ू मारबै। तखन तोरा डायरेक्ट नर्क में जगह भेटतौ। नर्क में? हाँ। अकर मतलब हम नहि मारियै, वएह टा मारतै? नहि, ओहो नहि मारतौ। जखने तू सास ससुर के सेवा करबी, बर के इज्जत करबी, अपन घर वाला के इज्जत करबी, आ तोहर घरो वाला अपना बाप के गैर नहि पड़ते, बाप के सेवा करते, तखन तोरा सबके हमर दर्शन हेतौ आ डायरेक्ट तोरा सबके मरला के बाद स्वर्ग प्राप्ति हेतौ। अच्छा, प्रभु। आँखि खोलि देलियै बजरंग बली। हम आइ दिन से कहियो ने झगड़ा झाटी करबै, कहियो ने मारबै, हमे सब दिन आरो अहाँके पूजो पाठ करबै, हम अपन सौसो के पूजा पाठ करबै आ घरो वाला के। हाँ, एकर जे समस्या छौ नींद के, से आइ से हम हेर लै छियौ, आइ से एहन काज नहि करतौ। जो कल्याण हेतौ बच्चा, कल्याण हेतौ। हे प्रभु, दर्शन कहिया देबै अपने? दर्शन देबो जखन सबटा शर्त पूरा कऽ लेबै। अहिना हमर पूजा करै लए एबै दुनू प्राणी, तऽ एक दिन तोरा हम डायरेक्ट दर्शन देबो। जय हो बजरंग बली बाबा, जय हो। भऽ गेलै, कते अहाँके बुद्धि ज्ञान भेटल आ बजरंग बली साक्षात दर्शन देलक। आइ के बाद हाँ। बाबू के, my के, ककरो गैर बात नहि। हमे तऽ नहि करबै। घर में प्रेम प्यार से हमरा तू जे मारै छी, झगड़ा करै छी, हर बात पर बात कहै छी, बात और यहाँ बोलै नहि छी। सुति के उठै छलियै तब ने कहै छलहुँ, आ अखनी जे सब सुति के उठलियै पूजा करै लेलियै तब ने अहाँके दर्शन देलक, आ नहि जे उठतियै सुति के, आइ के अहाँके बाद दर्शन हमहूँ, देतू। आइ के बाद हमहूँ सब दिन सुति उठि कऽ नहा सोना कऽ पूजा पाठ करबै, अपना घर कल्याण के लेल अपन काम धंधा करबै। हाँ। तऽ बच्चा, आब हम जाइ छियौ अपन प्रभु श्री राम के चरण में, जइयौ ना। हेतै, हेतै, हे जा। प्रभु, कल्याण हो बच्चा, कल्याण हो। दर्शन के लेल व्याकुल छी। ले चलू, भऽ गेलै, आब घर चलू। आब सब दिन एबै ने पूजा करऽ? हाँ, एबै। चल। आब लड़ाई झगड़ा नहि ने करबै? नहि, चलू।